नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला। नमस्ते, प्रणाम। स्मार्ट टॉक लऽ कऽ आबि चुकल छी हम ध्रुव। आ एहिमे अपने लोकनिके जानकारी अछि जे लोक सेवा आयोग पर केंद्रित भऽ कऽ हमरा लोकनि बातचीत करैत आयल छी। स्मार्ट कैरियर एकेडमी काठमाडौँ द्वारा प्रायोजित ई कार्यक्रम छी। तऽ एहिमे आजुक हमरा लोकनिक अतिथि छथि मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय के सूचना एवं यातायात शाखा के में कार्यरत आ खास कऽ के कही तऽ प्राविधिक कंप्यूटर ऑपरेटर के अखन लोक सेवा आयोग के प्रशिक्षक के रूप में ई प्रशिक्षण दैत आयल छथिन, तऽ हुनका स्वागत करी। सुशील कुमार मंडल जी के बहुत बहुत स्वागत अछि अपने के स्मार्ट टॉक में। जी, बहुत बहुत अपनों के धन्यवाद। बहुत रास बात सब होइत रहतै, मुदा हम पहिल प्रश्न करऽ चाहब अपनेसँ जे कतेक बेसी टफ छै लोक सेवा आयोगमे आ खास कऽ कऽ प्राविधिक तरफके प्रशिक्षार्थी सबके लेल? नहि, एक्चुअली एहिमे की छै, एहिमे की लोक सेवा आयोग जेना अपना सबके गाम समाजमे है ने, विद्यार्थी सबके माझमे जेनाकि बुझा रहलै टफ छै, एक्चुअलीमे ई टफ नहि छै, है ने। आ प्राविधिक साइडमे तऽ टफ ठीके छै, लेकिन ओकरा सबके सकारात्मक विद्यार्थी सबके सकारात्मक हिसाबसँ एहिपर मतलब कोन हिसाबे स्टूडेंट सब जे एकटा धारणा बना लेने छथिन जे मतलब बहुत टफ छै, अपनेके की अनुभूति अछि? कहिया अपने प्रारम्भ केलियै, केना कऽ नाम निकाललियै, कोन तरहे पढ़लियै? हम तऽ विगत कथी कहै छै 11-12 वर्ष जति शिक्षण पेसामे जनकपुरके बोर्डिङ स्कुल सबमे कम्प्युटर सब्जेक्टे पढ़ाबी जी, है न। ओहि पढ़ाबैके क्रममे ही स्कुल सबमे काज केलाके बाद हमरा अनुभूति भेल कि लोक सेवा तरफ जाइ कहिके, होइन। तकर बाद किछु किछु तैयारी अपन प्रिपेयर करैके शुरू केली। शुरू केलाके एक तरफ जॉबो करैत रहियै, दोसर तरफ तैयारियो करैत। जी जी, हाँ, तैयारियो करैत रहियै। तऽ ओहि टाइममे हमरा फील भेल कि नहि, बोर्डिङमे तऽ ओहन नहि छै, अवसरो नहि छै, अपॉर्चुनिटियो नहि छै, ओते जे होबऽके चाही से नहि छै। ताहिके लेल लोक सेवा ही बेटर रहतै हमरा लेल, है न, फैमिलियोके लेल। जी, ताहिके लऽ कऽ हम लोक सेवा ही चूज कयली। आ वही 11-12 पीरियड पढ़ा कऽ तकर बाद जाकऽ हम लोक सेवा तैयारी दिन भरि काज करी, रातिमे जाकऽ हम कथी कहै छै 2 घंटा 3 घंटा तैयारी करी, तकर बाद फेर दिनचर्या ओही ढङ्गके बीतै। तकर बाद इंस्टीट्यूट सब ओहन खास कोनो हम ज्वाइन त्वाइन नहि केलहुँ, अपने घरमे बैस कऽ अपने सेल्फ स्टडी ही कऽ कऽ तकर बाद हम जाकऽ लोक सेवाके एक बेर एग्जाम देने रही। ओहि एग्जाममे किछु हम घरायसी कारणवश हम बढ़िआँ जकाँ नहि भऽ सकलै। तकर बाद जाकऽ फेरसँ बढ़िआँ जकाँ 2-3 महीना बढ़िआँ जकाँ प्रिपेयर कऽ कऽ तकर बाद देलाके बादमे सक्सेस भेली हम। माने एहिके लेल तैयारी करैत जेतै तऽ निश्चित रूपमे नाम निकलतै। समस्या सब की की आयल अपनेके, खास कऽ कऽ प्राविधिक तरफके बात छियै तऽ प्राविधिकमे नाम निकालऽमे कतऽ कतऽ समस्या छै प्रशिक्षार्थी सबके, अपने की अनुभव केने छी? एक्चुअलीमे की छै, प्राविधिक तरफमे कम्प्यूटर ऑपरेटर दिस खास ओहन नहि छै, तैयो की छै ओकर सबके जे सिलेबस छै ओहि सिलेबसके ही वरीपरीमे सेरोफेरोमे रहिकऽ तैयारी कयलासँ बढ़िआँ रहै छै। हँ, तकर बाद किछु गाइडलाइन सब रहै छै, किछु स्टडी मटेरियल सब रहै छै, है न। तकर बाद जे सब एग्जाम देने छथिन हुनका से सेहो सारा आइडिया आइडिया लऽ कऽ अपन सब तैयारी कऽ सकै छी। प्रशिक्षार्थी सबके कोना कऽ प्रोत्साहन कयल जाय जे एकटा निरुत्साहित भऽ जाइ छै जे लोक सेवामे हम जेबै, नाम नहि निकलै छै, एक बेर केलक, 2 बेर केलक, की करबाक चाही जखन नाम नहि निकलै छै तऽ? एना छै, जेना अपना सबके पहिलो हम अपने कहने छलियै कि जेना अपना सब समाजमे मतलब लोक सेवा बहुत टॉप छै, एना छै ओना छै, बहुत प्रकारके छै, लेकिन अखन अपना सबके मध्य प्रदेशमे परीक्षार्थी सबके अखन हम क्लास इंस्टीट्यूट सबमे लऽ रहल छी कंप्यूटर ऑपरेटरके प्लस बैंकिंग दिसके सेहो लऽ रहल छी। तऽ ओहि सबमे की छै, अखन अखनके ट्रेंड जनरली लड़कासँ बेसी लड़की सब जे छै ने अपना सबके समुदायके से सब अगाडि आ रहल छै पढ़ऽके लेल, है न। प्राविधिक तरफ सेहो अपनेके बैंकिंगके दिस अखन हम जे क्लास लऽ रहल छी ओहि टाइम ओहिमे की हइ अपनेके लड़कासँ बेसी संख्या लड़कीके ज्यादा छै आ ओसब इंटरेस्टेड सेहो छै केना पढ़ऽ पड़लै नहि पढ़ऽ पड़लै ताहि ढङ्गके। तऽ अखन पॉजिटिव जा रहल छै। आ विद्यार्थी सबके हम इहे कहै छी कि बढ़िआँ जकाँ तैयारी करू, है न। आब जे समस्या छै अपना सबके से समस्या देखते, है न, समस्याके समाधान करिते अगाडि बढ़ी ताहि ढङ्गके बात। अपने विगतके समयमे निजी विद्यालय सबमे पढ़बैत आयल छलियै आ अचानक माने नाम निकललै, तैयारी केलियै। जीवनमे की की परिवर्तन आबै छै जखन लोक लोक सेवा पास कऽ कऽ सरकारी नौकरी करऽ लगै छै, तऽ अपनेके की अनुभूति छियै? एना छै, निजी विद्यालयमे जखन हम काम करैत रही, है न, ओहि टाइममे अपनेके विभिन्न प्रकारके कथी कहै छै निजी विद्यालयके जे कथी कहै छै प्रिंसिपल ऑनर, है न, ओ सब मतलब टीचरके टीचर नहि बुझिकऽ ओहि हिसाबसँ विभिन्न प्रकारके मतलब समस्या प्रवृत्ति एकटा कहि सकै छियै जी। ओ चीज सब देखिके बहुत मतलब अपना आपके दुःख भेल, है न। वहीसँ की भेलै, हमरा भीतर एनर्जी पैदा भेलै, है न, कि मतलब ई चीज करऽ पड़लै। लोक सेवा टॉप छै की छै नहि छै ओ हमरा पहले नहि आइडिया रहै, कैलाकि हम ओहि चीज गेबे नहि। अखनोमे की छै अपना सबके गाँव समाजमे विद्यार्थी कथी कहै छै SLC करै छै, इंटर करै छै, बैचलर करै छै, मास्टर्स करै छै, तकर बादो लोक सेवा की है, केना है, कहाँ जाके तैयारी करऽ पड़तै से चीज सब अनभिज्ञ रहै छै, अनभिज्ञ रहै छै, एक्चुअली अनभिज्ञ रहै छै। तऽ ओहिके लेल अपनेके सम्बन्धित जे साथी सब जे भाइ, है न, जे अगाडि बढ़ल छै हुनका सबसँ कंसल्ट केलाके बादमे कनि सजिलो बुझाइ छै, है न, सजिलो भऽ जाइ छै कि की सिलेबस है, कहाँ है सिलेबस, की पढ़ऽ पड़तै नहि पढ़ऽ पड़तै। सूचनाके अभाव भेलाके कारणसँ भी अपना सबके गाम समाजके जे विद्यार्थी सब छै से विद्यार्थी सब मतलब लोक सेवामे अनभिज्ञ भऽ कऽ रहै छै, है न, ताहिके कारणसँ ओसब फेल अखनो फेलवर भऽ जाइ छै, एहि चीजके निरन्तरता नहि देबऽ सकै छै। अखन ओहुना आब हम अहाँ सब 21म शताब्दी कहल जाइ छै, सूचनाके युगमे छियै, तऽ एहि सूचनाके युगमे प्राविधिक सबके कतेक बेसी स्पेस छै, कतेक क्षेत्र ब्रॉड क्षेत्र छै आ कोन कोनमे प्रशिक्षार्थी सब प्रयास कऽ सकै छथि, आ एहिमे अयलाके बाद की भऽ सकै छै आ कोना कऽ अयबाक चाही, माने एकर क्षेत्रके सन्दर्भमे कनि कहि दियौ ने। एना छै, हम जे पदमे अखन कंप्यूटर ऑपरेटर नेपाल सरकारके जे 2074 सालमे हम पास आउट केने छी जी, ओ कंप्यूटर ऑपरेटर अपनेके निजामती सेवा संघीय निजामती सेवा ऐन जे अखन बनि रहल छै ओहिमे की व्यवस्था करऽ जा रहल छै सरकार, कंप्यूटर ऑपरेटरके पद ही खारिज कऽ कऽ, है न, कंप्यूटर ऑपरेटर आब नहि चाही, कैलाकि प्रशासनके जे साथी सब आ रहल छथिन ओ सब 10 मार्क कंप्यूटरके प्रैक्टिकल दऽ कऽ आ रहल छथिन, ताहिके लेल कंप्यूटर ऑपरेटर पद नहि चाही, उएह सब काज कऽ लेथिन। ताहि हिसाबसँ कंप्यूटर ऑपरेटर पदके ही खारिज करऽमे लागल छथिन ओसब जी। तकर बाद अपनेके कही कि कंप्यूटर लऽ कऽ जे डिप्लोमा कयने छथिन विद्यार्थी सब ओसब आब की करतथिन, तऽ हुनका सबके लग नेपालमे कोनो स्पेसे नहि छै। ओकरा सबके एकटा स्पेस ई छलै कि कंप्यूटर ओवरसियरिंग केलाके बादमे कंप्यूटर ऑपरेटर बनी, कंप्यूटर ऑपरेटर नासु सरके जे पद छै अपनेके से कंप्यूटर ओवरसियर भी ओहिमे बहुत साथी सब अप्लाई करै छथिन आ नाम निकालने छथिन, ओसब बहुत आयलो छथिन। तऽ ओसब मतलब पूरे की कहबै अपना सब समाजमे मतलब किछु काम नहि पा कऽ, है न, आ लोक सेवा भी बंद यदि कऽ देलकै, कंप्यूटर ऑपरेटरके पद यदि बंद कऽ देलकै तऽ ओसब कहाँ जेतै, ताहि ढङ्गके अवस्था। ए अखन के जी एकटा सिचुएशन देखल गेलै, ओना आवश्यकता छै अपने तऽ अखन एकटा मंत्रालयमे प्रदेशके जे मुख्य कार्यालय मानल जाइ छै, जे मुख्य एकटा प्रशासकके ठाम छियै, ओहिठाम अपने रहि रहल छियै, तऽ एहि सब सन्दर्भमे केना बुझि पड़ैया स्पेस काज छै? जी एकदम, कंप्यूटर ऑपरेटर अखन जे कथी कहै छै मंत्रालय हो या कोनो निकाय हो, सरकारी निकाय हो, ओहिमे कंप्यूटर ऑपरेटरके नितान्त जरूरी छै, किएकि कंप्यूटर ऑपरेटर न भई नहोने अवस्था छै। कैला कैला कि हमहूँ देख रहल छी अखन भौतिक मंत्रालयमे हम कार्यरत छी, ओहिठाम कथी कहै छै इंजीनियर सब छथिन, डी सब छथिन, हुनका सबके अब जे नया छथिन हुनका सबके तऽ ऑब्वियसली हुनका सबके पता छै, कंप्यूटर अबै छै, है ना, एप्लीकेशन सब, प्रोग्रामिंग सब बढ़िआँ जकाँ ओ सब चलबै। जे पुरान छथिन हुनका सबके तऽ यूनिकोडमे जे टाइप करऽ पड़ै छै, प्रोग्राम कथी कहै छै, कोनो कार्यक्रमे बनबऽ पड़ै तऽ यूनिकोडमे टाइप करऽमे भी बहुत अप्ठ्यारो छै हुनका सबके। ताहिके लेल कंप्यूटर ऑपरेटर तऽ चाहबे टा करी। कंप्यूटर संबंधी अन्य आर विशेष काज सबके लेल अनिवार्य छी जे कंप्यूटर ऑपरेटर चाहबे करी निश्चित रूपमे। आब कनि हम अपने बैंकिंगके सेहो कहलियै, तऽ बैंकिंगमे अतुका जे एहि क्षेत्रके लोक सबके देखलियै, अन्य नायब सुब्बा होइ, अधिकृत होइ या खरीदार होइ, ओहि तरफ तऽ कनिक एक रति आकर्षित भेल लगै छथिन, लेकिन बैंकिंगके तरफ केहन बुझि पड़ैए? बैंकिंग तरफ कतेक बेसी लोक प्रशिक्षण लऽ रहल छथि आ एहि तरफ आकर्षित छथि से? बैंकिंग केना छै सर? बैंकिंग के अपने निजामती से देखल जाय तऽ वृत्ति विकास प्लस जे निजामती में जे नहि छै से चीज सब बैंकिंग में छै, ऑब्वियसली छै। सुविधा सब सेहो सुविधा छै। सब बहुत छै, निजामती से बहुत सुविधा छै। तैयो बैंकिंग समय की छै, ओहिठाम बहुत न्यून मात्रामे सीट सब निकलै छै, है ना। ताहि कारण से बैंकिंग सेवा प्रति बेसी लोक चासो नहि रखै छथिन, है ना। लोक प्रशासन या निजामती सेवा प्रति लोक सब आबऽ चाहै छथिन। जी, ताहि रङ्गके छै। ए तऽ बैंकिंग तरफ, तऽ बैंकिंग के कोना तैयारी कयल जाय? बैंकिंग के स्टूडेंट सबके लेल अपने की सलाह दै छियै? बैंकिंग के स्टूडेंट सबके लेल जे मैनेजमेंट पढ़ने छथिन, मैनेजमेंट पढ़ल विद्यार्थी सबके बहुत बढ़िआँ छै, किएकि मैनेजमेंट पढ़ने छथिन ओ बैंकिंग, इंश्योरेंस लगायतके बहुत बात सब ओ मतलब सिलेबसमे पढ़ने रहै छथिन। तकर बाद अपनेके कंप्यूटर सेहो ओहिमे 20 मार्कके रखने छै, पहिले 10 मार्कके मात्रे छलै, अखन 20 मार्कके रखने छै। तऽ यदि कंप्यूटर बैंकिंग तरफ जायल जाय तऽ ओहो बढ़िआँ छै। मतलब बैंकिंग तरफ सेहो बिग स्पेस छै, लोकके आबऽके चाही, एहिमे प्रशिक्षार्थी सबके निश्चित रूपमे प्रयास करबाक चाही, एकदम करबाके चाही। जे निजामती सेक्टर दिस, निजामती सेक्टर मीन्स प्रशासन या कंप्यूटर ऑपरेटर या दोसर दोसर जे छै, ओहिसँ बढ़िआँ मतलब कोर्सो किछु सजिलो छै एहि साइडमे, बैंकिंग सेक्टर साइडमे। ओकर कोर्स मटेरियल भी कम पढ़ऽ पड़ै छै, तकर बाद ओकर वृत्ति विकास प्लस सेवा सुविधा भी बढ़िआँ छै एहि साइडमे। गाम गाममे के विद्यार्थी सबके लेल अखन जेनाकि कनि एक रति अपने ब्रीफ की कऽ दियौ जे गाम गाममे प्रशिक्षार्थी सब बैस कऽ, गामोमे बैस कऽ अखन प्रशिक्षण लऽ सकै छथिन, ओहि तरहके माध्यम सब आब आबि गेल छै। अपने की अनुभूति केने छियै विगतके समयमे? अपने सब तैयारी करियै आ अखन ई 4 साल 5 साल बीतलैया ताहिके बादके की डिफरेंस सब छै? अखन अखन कते स्पेस भेटलैया विद्यार्थी सबके? की की टेक्निक सब उपाय अवलंबन कऽ सकैया प्रशिक्षार्थी? टेक्नोलॉजीके विकास एवरेजली भेल छै, जेनाकि जूम भेलै, गूगल मीट सब भेलै, ओहिके माध्यम सबसँ पढ़ि सकै छी। काठमाडौँके रिनाउंड जे इंस्टीट्यूट सब छै, ओ इंस्टीट्यूट सब अपनेके वर्चुअल भी पढ़ा रहल छै, है ना। तऽ ओहिसँ जुड़ि कऽ पढ़ि सकै छी अपने। तकर बाद सेल्फ स्टडी तऽ सबसँ बड़का इम्पोर्टेंट छै। जब तक सेल्फ स्टडी अपने नहि करै छी तब तक किछु नहि होबऽवला छै। की की टेक्निक भऽ सकै छै? कनि टिप्स दियौ ने प्रशिक्षार्थी सबके नाम निकालऽके लेल, कोना पढ़ल जाय, कोना कऽ तैयारी कयल जाय? प्रशिक्षार्थी साथी सबके से हम इहे कहऽ चाहबै कि अपने निरंतर निरंतर जे 2 घंटा पढ़ै छी, 2 घंटा यदि हफ्तामे निकालि जे देबै तऽ बहुत बढ़िआँ हेतै। डेली अपने 2 घंटा के 2 घंटा यदि सवेरमे पढ़ि लै छी 2 घंटा आ साँझमे 2 घंटा पढ़ि लै छी तऽ आओर बेटर। यदि जॉबमे छी अपने तऽ साँझेके पढ़ू ने, सुत मतलब खाना पीना खेलाके बादमे जे अपने लग समय है, 10 बजे खाना खाइ छी या तऽ 9 बजे खाना खेली तऽ 9 से 11 बजे तक पढ़ि दियौ ने। ओ पढ़ाइ भनेको बहुत इम्पोर्टेंट रहै छै। उहे 2 घंटा जे निरंतर रखबै तऽ बहुत बढ़िआँ हेतै। जेनाकि हम अपने बात करी अपनेके, हम 12-13 पीरियड जनकपुरके बोर्डिंग स्कूल सबमे पढ़ाके उहे 2-3 घंटा जे हम पढ़ि कऽ मात्रे हम नाम निकालने छी। स्मार्ट टॉकमे अखन समय भऽ गेल अछि एकटा छोट छिन व्यावसायिक विश्रामके। नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला। विश्राम के बाद फेर से स्वागत अछि स्मार्ट टॉक में। हमरा लोकनिक अतिथि छथि आजुक सुशील कुमार मंडल जी, भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय मध्य प्रदेश में सूचना आ यातायात शाखा में कार्यरत छथिन आ खास कऽ कऽ ई कंप्यूटर ऑपरेटर आ बैंकिंग संदर्भ में प्रशिक्षण के काज करैत आयल छथिन। अपने जे एखन प्रशिक्षण दऽ रहल छियै तऽ ओहि विद्यार्थी सबके की अवस्था देखै छियै, विद्यार्थी सबमे कतेक की के कमी देखैत रहै छियै, जे कतऽ विद्यार्थी चूकि जाइ छै? विद्यार्थी सब अखन के की छै, मेहनत नहि करऽ चाहै छथिन कि इजिली कोनो चीज मिल जाए से सब एक्सपेक्ट ज़्यादा करै छथिन कि। अखन तऽ सबसँ बड़का हम देखै छी हुनकर सबके कमजोरी कि ई जे सोशल मीडिया सब चलि आयल छै, सबसँ बेसी टिकटॉक है ना। एक्चुअलीमे हमहूँ टिकटॉक 2-3 दिन पहिले इंस्टॉल केलहुँ, लेकिन टिकटॉकमे हम दोसर चीज लाइक नहि कऽ के जे लोक सेवाके सम्बन्धित जे पेज सब छै ओहिके हम लाइक कऽ के रखने छी। यूज नहि करते हुए भी वो पेज लाइक केने छी, कभी यदा कदा यदि मिल जाए तऽ वएह चीज हमरा देखाइ दे। काज के ठीक ठीक जी, ताहि ढङ्गके गप छै। तऽ कहऽके मतलब अपने ई कहऽ चाहलियै जे सामाजिक संजालके कारणसँ लोक टाइम बहुत वेस्ट कऽ रहल छै, वेस्ट कऽ रहल आ छथिन, मेहनत नहि करऽ चाहै मेहनत नहि करऽ चाहै छथिन। आ जे युवा सब लागल छथिन जी, जाहिठाम हम काज करि रहल छी, जाहिठाम हम पढ़ा रहल छी, ओहिठाम देख रहल छी कि जे सब लागल छथिन किछु युवा सब बहुत डिवोटी छथिन, ओसब पढ़ऽ चाहै छथिन, ओसब बढ़िआँ मतलब करी है ना, प्रतिस्पर्धामे उतरऽके प्रयासमे प्रतिस्पर्धामे उतरी। जे विगतमे अपनेके मधेशमे ई चीज नहि देखऽके मिलै छलैए है ना, से अखनके युवा सबमे ओ देखऽके मिलै छै, ओ टक्कर देबऽवला मतलब अवस्था चलि आयल छै अखन। अपने अखन जाहिठाम कार्यरत छियै, अखन जे एकटा देखल गेलैए जे पहाड़के वएह लोक सेवा प्रति पहाड़के जे लोकसब छथिन एहिठामके अपने देशक नागरिक सब, हुनका सबमे आतुका लोकके धारणा बहुत बेसी, जेना खास कऽ कऽ कही तऽ मास्टर डिग्री हम कऽ लेब तऽ हम जायब, या अधिकृते हम बनब तऽ जॉब करब, एहिमे अपनेके की अनुभूति छै, की करऽके चाही लोकके? जी जी एकदम, ई अपने बहुत बढ़िआँ क्वेश्चन केलहुँ हँ, कियाकि हम जागिर स्टार्टिंग हिमालय से हम केने छी जी, हिमाल जिलाके अति दुर्गम मोगो जिला से, मोगो जिला से, जे कि अपनेके नेपालगंजमे नेपालगंज जाकऽ ओहिठाम से बस से यदि जाइ तऽ 2 दिन लगै छै ओहिठामसँ, यदि प्लेनसँ जाइ तऽ 40-45 मिनट लगै छै। तऽ ओहिठामके माहौल एहिठामके माहौल बहुत फरक छै। फरक के लागि छै, ओहिठाम विद्यार्थी 9-10 में ही रहै छै तऽ ओकरा सबके पता चलि जाइ छै कि लोक सेवा की छै, कियाकि ओकर सबके पेरेंट्स, ओकर सबके वरिपरि सेरोफेरोके जे समुदाय छै ओहो सब लोक सेवा प्रति ही लागल रहै छै, ताहि कारणसँ ओकरा सबके धारणा वही कॉन्सेप्ट बनि जाइ छै। ओसब SLC पास केलक, तकर बाद किताब जे लोक सेवाके खरीदारवला ओ किताब कीनके पढ़ऽ लागल। 16 वर्षके रहै छथिन तहिया, तकर बाद ओ 16 से 18 वर्ष होइ छै, तकर बाद ओ कथी कहै छै खरीदारमे पढ़लाके बादमे खरीदारमे इजिली नाम निकालि लै छथिन। 12 कम्प्लीट भेलै, 12 कम्प्लीट भेलाके बादमे नासु सरहके एग्जाम देबऽके लेल कैपेबल भऽ जाइ छै ओसब, तकर बाद नासुके तैयारी करके फेर नासुमे भिड़ जाइ छै। 18 से 19 वर्षके बीचमे नासुओ मारि दै छै, से अवस्था से अवस्था संस्कार बैस गेल, मतलब ओहि ढङ्गके ट्रेंड छै ओहिठाम। तकर बाद बैचलर करैत रहल, बैचलरके तकर बाद शाखा अधिकृतमे भिड़ गेल, बैचलर कम्प्लीट भेल तकर बाद शाखा अधिकृतमे ओसब हानि दै छै। लेकिन अपना सबके जस्ट एहिठाम की छै, पहले SLC करी, इंटर करी, बैचलर करी, मास्टर्स करी, मास्टर्स केलाके बाद किछु काम नहि भेटल तकर बाद की कयल जाय, निजी विद्यालय सब छै, विभिन्न INGO NGO सब छै, ओहि समय ट्राई केलक, ओहि समय बढ़िआँ अपॉर्चुनिटी मिलल तऽ ओहिठाम जाकऽ मतलब अपन जीवन पूरे ओहिठाम बिता देलक। यदि नहि मिलल बढ़िआँ अपॉर्चुनिटी तकर बाद की कयल जाय, हारि थाकि कऽ लोकसब लोक सेवा प्रति आयल है ना, लोक सेवा प्रति आयल। तकर बाद हुनकर रहल एज भऽ गेल 29, 30, 31, 32, तकर बाद हुनकर जागीरके निजामती सेवा तीर्थ तऽ 35 वर्ष मात्रे छै जी। आ 35 वर्ष 2-3 वर्षमे तैयारी करिते जानिते बुझिते समय सीमा खत्म भऽ जाइ छै, तेहन अवस्था छै अपना सबके मधेश। अभिभावक सबके लेल की सुझाव देबऽ चाहबै जे अभिभावक सबके केहन परिवर्तन होबऽ पड़तै अपना सबके सोसाइटी? जी, अभिभावक सबके हम इहे कहऽ चाहबै जे अभिभावक सब पहले हम देखै छलियै कि विद्यार्थीके अपना बाल बच्चाके डॉक्टर बनाइ, इंजीनियर बनाइ, एहि ढङ्गके रहै छलै। अखनो भी समाजमे उहे छै कि हमर बेटा डॉक्टर बनि जाए या इंजीनियर बनि जाए तऽ बहुत बढ़िआँ, लेकिन नहि, डॉक्टर इंजीनियर तऽ बहुत बढ़िआँ अपना जगह बहुत बढ़िआँ हेबे करतै, लेकिन निजामती सेवा भी ओकरासँ पछाड़ी नहि छै। किएकि एकटा गाउँपालिकाके प्रशासकीय अधिकृत जे शाखा अधिकृत गाउँपालिकामे रहै छथिन, नगरपालिकामे उपसचिव रहै छथिन, गाउँपालिकाके अंडरमे अपनेके इंजीनियर ओकरा अंडरमे रहै छै। तऽ आब कहल जाय इंजीनियर बढ़िआँ कि ओहिठाम गाउँपालिकाके प्रशासकीय अधिकृत बढ़िआँ? हम तऽ ऑब्वियसली कहबै कि प्रशासन के अधिकृत बढ़िया। अधिकृत, हाँ, जँ पद प्रतिष्ठा हिसाबे देखबै तऽ निश्चित रूपमे हुनकर पोस्ट ऊपर छै। जी, गाउँपालिका प्रशासन के अधिकृत बढ़िया। तकर बाद जे अपना सबके कॉन्सेप्ट छलै कि नहि ई I A B A I com B com कऽ के की हेतै, ओ नहि, सजीलो विषय लऽ के पढ़ू। कथी कहै छै जे अपना सहज बुझाइए, जे अपना सहज बुझाइए। जरूरी नहि छै कि साइंसे पढ़ऽ पड़तै, मैनेजमेंटे पढ़ऽ पड़तै, नहि, नेपाली पढ़ै छी, नेपालिए पढ़ू, बढ़िआँ जकाँ पढ़ू, रेगुलर पढ़ू। तकर बाद निजामती सेवाके जे खरीदार छै, सुब्बा छै, जे अहाँके स्टार्टिंग बुझाइए, ऊपरसँ नहि कि नीचेसँ स्टार्ट करू। एके बेर ऑफिसरो बनलासँ नहि होइ छै, शाखा अधिकृते बनलासँ होइ छै। शाखा अधिकृत यदि बनि जाइ छियै आ नीचाँके किछु अपनेके काज नहि मालूम होइ तऽ अपनेके डिफरेंट जगह पर अपनेके ऑब्स्टेकल भऽ सकैए, समस्या सब। ताहि लऽ के खरीदारेसँ स्टार्ट करू, खरीदार पास आउट करू, सुब्बा फेर बनू, सुब्बा पास आउट करू, शाखा अधिकृत बनी, तकर बाद अगाडि अपन करी ताहि ढङ्ग। बहुत रास बात भेलै। हमरा लोकनि आब कार्यक्रमके करीब करीब अंत दिस आबि गेल छी। हम अंतमे अपने प्रशिक्षार्थी सबके, विद्यार्थी सब जे सब लड़ि रहल छथिन लोकसभामे, एहि मध्य प्रदेश आब तऽ प्रादेशिक रूपमे सेहो लोक सेवा आयोगके बात सब आबि रहल छै, काल्हि आर अपॉर्चुनिटी सब एतै, ई सब चीजके जोड़िकऽ की सलाह देबऽ चाहबै अपने? एक्चुअलीमे की छै, काल्हिओके दिनमे लोक सेवा प्रति बहुत भी जगह सब स्पेस छलैए। अखन नेपाल सङ्घीय संरचनामे गेलाके बाद होइन, नेपाल जे अपने 7 प्रदेश स्थानीय तह सब छै होइन, ओहि सबमे एकदम नितान्त जरूरी छै। कैलाकि अपने मध्य प्रदेशमे ही देखू तऽ अपनेके प्रत्येक मन्त्रालयमे कर्मचारीके अभावे अभाव छै। जी, जेनाकि अपने भौतिके मन्त्रालयके देखल 45 जनाके दरबन्दी जमा छै, ओहिमे हमसब 18-20 जना कार्यरत छी, तेहन अवस्था छै। यदि निजामती सेक्टरमे ही तैयारी कयलासँ बहुत बढ़िआँ रहतै। अपने जे पढ़ि रहल छी से पढ़ू, ओकर साइडमे राखिकऽ, साइडमे नहि कि ओकरा एम बनाके, निजामती सेवाके एम बनाके अपनेके जे एकेडमिक छै 4 घंटा 5 घंटा कॉलेज छै, कॉलेज पढ़ू, कॉलेज पढ़लाके बादमे जे ओकर होमवर्क सब होमवर्क सब करू, तकर बाद जे समय बचैए तकर निजामतीके जे खरीदार होइ या सुब्बा हो या शाखा अधिकृत होइ या तऽ दोसर संस्थानके होइ या कंप्यूटर ऑपरेटर ही किए नहि, या बैंकिंग दिस होइ, अखने कंप्यूटर अखनो खोलि रहल छै सरकार जी, होइन। निजामती सेवा संघीय निजामती सेवा ऐन नहि अयलाके कारणसँ अखनो खोलि रहल छै। तऽ ओहि अवस्थामे तैयारी करू, निरन्तर तैयारी करू, बढ़िआँ रहतै। कि यदि लगनके साथ करबै तऽ किछु असम्भव वाला वर्डे नहि छै दुनिआँमे। कि ताहि लऽ कऽ विद्यार्थी सबके हम इएह कहबै कि एकदम पूरे ताजगीके साथ, पूरे मेहनतके साथ अपने तैयारी करू, बढ़िआँ रहतै। बहुत महत्वपूर्ण बात कहलखिन सुशील कुमार मंडल जी छलखिन, भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय मध्य प्रदेश के सूचना एवं यातायात शाखा में कार्यरत छथिन आ अखन कंप्यूटर आ बैंकिंग संदर्भ में प्रशिक्षण के क्लास सब लैत आयल छथिन। तो हुनका अपन महत्वपूर्ण समय देलखिन स्मार्ट टॉक के लेल, ताहि के लेल बहुत बहुत धन्यवाद दैत आ कार्यक्रमसँ हम ध्रुव सेहो विदा लेब। प्रणाम जी, अपना बहुत बहुत धन्यवाद। नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला।